के लव स्टोरी, ई छै ललिया के लव स्टोरी। लव मैरिज के एकरा भूत सवार, करे पंडित जो शादी के जोगार। लव मैरिज के एकरा भूत सवार, करे पंडित जो शादी के जोगार। देखी अगुआ के भागे घर छोरी, देखी अगुआ के भागे घर छोरी। ई छै ललिया के लव स्टोरी, ई छै ललिया के लव स्टोरी, ई छै ललिया के लव स्टोरी, ई छै ललिया के लव स्टोरी। ई मनसा एकर सोच बदले समाज, बस बदले ला चाहिए रीति रिवाज। कियो करतै किया बल जोरी, कियो करतै किया बल जोरी। ई छै ललिया के लव स्टोरी, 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 ई छै ललिया के लव स्टोरी। यौ पंडीजी, पंडीजी आउ। के? यौ पंडीजी, हम छियै यौ। गोर लगै छी पंडीजी। कथी लए एलहुँ हँ आब? पंडीजी कनी की भेल? कनी हमर बेटी के बियाह करा दिते, बड़ डर होइया। पंडीजी, हमर नाक कटि जायत, हम कतौ के नहि रहब। अहाँ चिंता नहि करू। गोर लगै छी पंडीजी, करा देबै, भागि जेतै तऽ हम कतौ के नहि रहब। अरे कहलहुँ ने, अहाँके जे नाक कटत तऽ हमरो ने नाक कटत कि नहि कटत हमर नाक? ऐं? हम प्रयास कऽ रहल छी अहाँके बेटीके ऊपर जे लव के बीमारी लागल अछि आ ओ कीड़ा जो ओकरा कटै छै तकरा हम एकदम छोड़ा के रहबै। अहाँ कनिको चिंता नहि करू। बड़ चिंता होइया पंडीजी, भागि जेतै तऽ हम तऽ कतौ के नहि रहब। अरे भागऽ से पहिने हम ओकर रिश्ता एकदम करा के रहबै। हाँ पंडीजी, करा दियौ, अहाँके गोर लगै छी पंडीजी। बेटी के हाँ। घर से बाहर नहीं निकल हाँ, देबै। नहीं निकले देबै, बंद कऽ के धऽ के एलियै पंडीजी, बंद कऽ के धऽ के एलियै। हमहूँ ठानि नेने छी बुझलियै कि ललिया के बियाह हम जाबे नहीं करायब ताबे जे छै से हमरा चैन नहीं अछि। हम एकदम ओकरा बियाह करा कऽ रहब। जँ नहीं करेलहुँ तऽ हमरो नाम जे छै पेटहा पंडित नहीं, बुझलियै कि नहीं? बड़ चिंता होइया पंडीजी, हम जाउ तऽ? जाउ। गोर लगै छी, आ जे गलती केलकै बचिया माफ कऽ देबै। अरे गलती केलकै तऽ हम कहाँ खिसिया रहल छी? हैं, हम खिसिया रहल छी? ठीक छै। अरे हम लागल छी आ ओकरा लव के बीमारी छै तऽ ओ तऽ गारि पढ़बे करतै, बेज्जत करबे करतै। बच्चा छै, कनी गोर लगै छी, कनी करा देबै, हम जाइ छी। अरे अहाँ जाउ ने, हम काल्हि जे छै हम एकदम अहाँके फाइनल रिपोर्ट दऽ देब। केहनो से अहाँ करा दियौ पंडीजी, हम जाइ छी। गोर एकदम जाउ जाउ। बड़ चिंता होइया हमरा। ओहि ललिया छौड़ी के लव के जे कीड़ा काटि रहल छै, ओहि कीड़ा के हम जाबे नहीं मारलहुँ ना ताबे हमरो नाम पेटहा पंडित ने। अरे हम जे छै ओकरा फायदा के लेल थोड़े, अरे हम तऽ अपना फायदा के लेल एते प्रयास कऽ रहल छी। कहू तऽ कते गारि देलक, सबटा के चनरा मिर्च जकाँ घोरि कऽ चाटि गेल छी, चाटि गेल छी घोरि कऽ। किया कि जँ ओकर बियाह करा देबै तऽ हमरो जे छै जते ओकरा माल देतै ताहिसँ चारिओ आना जे हमरा दऽ देतै तऽ 7 पुस्त बैस कऽ खेबै, खेबै कि नहि? एकदम खेबै। लो भेल यौ, पंडित छियै ने, हैं? हमरो ने 2 पाइ आमदनी हेतै, कहू तऽ। नहि हेतै। देखी तऽ गेलाली, आइ के तऽ तू सुंदर लागि रहल छै। नीक लगै छै? बहुत ही सुंदर लागि रहल छै। हाँ। नीक जकाँ तीन सोच ना। हाँ, नीक जकाँ कऽ दऽ रहल छियौ। आइ तू पता नहि केहन केहन पुराना कपड़ा सब तू पहिरने रहै छै। आइ देखी तऽ कते सुंदर लागि रहल छै। गे की करियै, हमर माय ने ना हमरा खरीद के दै छै, आ खरीद के तऽ दूर हमरा किछु नया नहि कनि अथी पहिनू नहि दैया। देखे, तू अगर अपन माय के और ओ पंडितवा के जे छौ, ओ पंडितवा ओकरा भरोसे अगर रहबै, लव मैरिज ओ करे के ओकरा के तऽ नामे नहि ले, ओकरा ओकर नाम सुन के तऽ मन होइए ना कि ओकरा ने देह में आग लगा देती। मूड़ी बचरा के देह पर ठनका नहीं गिर जाइ छै गे। और मेरा तो मन करता है कि इसको गोली मार दो, गोली से। गे तू कथी दिन बजै छै, हमरा समझ में नहीं आबैया। गई तहन तोरा हिंदी नहीं सीख के छा? सीख, हम जकरा से लव करबै हिंदी हमरा सीखऽ के छै ने तोरा? हाँ। तहन ने तू लव मैरिज करबै। हाँ, हाँ। आइ काल्हि सब अपन बॉयफ्रेंड से ने हिंदी में बात करै बात छै, मैथिली में करै। थोड़ी ने केओ बात करै छै। ऐसे? सब हिंदी में बात करै तो छै। हमर बॉयफ्रेंड अगर एमरे के होता है नहीं, इम्हर तोरा कोन नीक लड़का मिलै छै और इम्हरो के जे आइ काल्हि के लड़का होइ छै, हाँ। सेहो अपन गर्लफ्रेंड से हिंदीए में बात करै छै। हिंदी में? हाँ, हिंदी में बात करबै ने तऽ कनि मजा बढ़िया लगतौ। अगे तो हिंदी में नहीं बात करबै तऽ हमरा से उ लव नहीं करतै। तू चिंता के लिए करै छै, हम छियो ने, हम तोरा हिंदी बजनाइ सिखा देबो। आगे तू तऽ हमरा पहिना देलियै, हमरा कते नीक लगै छै। अच्छा ई बतो हाँ। जे तोरा पीछे पीछे तोहर माय तऽ नहि आबै वाला छौ? देख, तोहर माय आबै छौ और हमरा एते सुना दैया ने, हमरा बिल्कुल नीक नहि लगैया। तू टेंशन किया लै छै? हमर माय घर में नहीं चलैया। हमर घर में माय छै ने, ठीक ने पता चलो कि फेर से चारू बगल घूमि कऽ हमर एतै। माय अपन गेलो तो पंडित जी की। हाँ हाँ, हमरा बेटी के लिए नीक लेके देखाबू, नीक घर पर देखाबू। पता नहीं हमरा माय के नून तेल पड़ा के खुआ देने छी कि कथी। पंडित आवा मन तो एक टुनकी वाला के ना महारानी के डोना में राखि देती, मन होई ओकर मूड़ी नोच लीती। अच्छा से अच्छा, मन ठीक होइत छै, रहे। टेंशन नहि ले। हमर माय नहि अतो अखन, ओ पंडितवा के यहाँ जाइ छै ने तऽ 2-3 घंटा बैस के ओतऽ कनैत रहै छै, हमरा ललिया के शादी करा दियौ न, हमरा ललिया के शादी करा दियौ न, ऐसे कहतो। हम करऽ ओ वाला जे छै छियै। ने तो हमरा के ओ पंडितवे पूरा भड़के नहि छै, पंडितवा के बढ़िया से सबक सिखा पड़तै। अच्छा चले, देखी आइ तू कते सुंदर लगै छौ, सब बात छोड़। लगै छियै ने? हाँ, बहुत सुंदर लागि रहल छै। ठीक छै। आइ हमरा से कोई लव करते कि नहीं करते? गे, एके दिन में थोड़े ने लव भऽ जाइ छै। ओना एके दिन में भऽ जाइ छै, लेकिन आइ तू बाहर निकलबही, कनि बाजार जेबही, ओतऽ सबके देखबही, ओ लड़का सब तोरा देखतौ तहन ने लगतौ। आ ओना आइ तू एते सुंदर लागि रहल छै जे आइ लगै तऽ छै पूरा ने? गाँव के जते छौड़ा छै सब तोरे देखतौ। आइ लवली, तो एकर मतलब एक दिन में लव नहीं होते? नहीं देखी, एको दिन में लव होइ छै, लेकिन पहले तू बाहर निकलबही, कनि बाजार जेबही, कनि देखबही सुनबही, तोरा सब देखतौ तहन हेतौ। तऽ काल्हो पहिने पड़तै? काल्हि इहे पहिरबही, आरो दोसर कपड़ा सब छै ने, दोसर पहिरिहे। ठीक छै। एकटा बात पुछिए? हम पूछ। आइए लव होइ छै तऽ लव में की की सब होइ छै? सोचा जे लव हेतौ ने, हाँ। लेकिन बढ़िया से समझ, ठीक छै? हाँ, बाज ने, बाज ने, बाज ने। एगो हमर दोस्ती छै की। अच्छा ठीक छै, बताबै छै। ठीक छै, तोरा जे लव हेतौ ने, हाँ। दिल के धड़कन एकदम धक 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 धक। बाप रे बाप, हाँ, और की? अच्छी से गुदगुदी जा गुदगुदी? हाँ। एना? गुदगुदी सन के लगतो, आ फिर एकदम से देख। आइए तऽ हमरा हंसा लगतै तऽ हमर माय जान जेतै। गई, अंदरे अंदरे गुदगुदी लगै छै, ठीक अंदरे? छै? हाँ, अंदर से फील एना बाजू ने। हाँ, महसूस हेतौ, एहसास हेतौ कि तोरा गुदगुदी सन के लागि रहल छै। हंसी नहीं हेतौ ने। देख ओहि लड़का के, ठीक छै? लड़का तोरा देखतो, दुनू के आँख एकदम टकरेतै, ओहिके बाद सब प्यार हो जेतौ। एना करके हमहूँ तकबै, ओहो तकतै हमरा हाँ। पर। ओहिके बाद तेरा प्यार हो जेतौ, ओहिके बाद तेरा बहुते ख्याल रखतौ, तोहर ध्यान रखतौ। और अरेंज मैरिज में तो पता छौ कथू ने, बिना जे लड़का पसंद नहीं छौ, बिना देखे सुने ओकरा से शादी करे आ पूरे जिंदगी ओकरा साथ बीतो। आ लव मैरिज में तो पता छौ बहुते मजा आबै छै। बड़ मजा आबै छै ने। देख, तू हमर साथ नहीं छोड़िए। हम देखी, तोरा साथ तऽ हम एखनो दऽ रहल छियौ। ओहि दिन तोहर माय के एते गाली सुनला के बादो हम तोरा साथ दऽ रहल छियौ। सुन ना, लेकिन हमरा हम तोहर माय के गाली सुनना बिल्कुल पसंद नहीं। सुन, सही में हम कह तोरा रहल से माफी मांगे छियो। हम हमर माय तोरा बेइज्जत कलको ना, हम एने माफी मांगे छियो। तोर हमर साथ कनि दे ना। हमरा नहीं बुझल है, लेकिन हमरा करे के यह तो लवे मैरिज। हम तो जहन करबै तऽ हम लव मैरिज शादी करबै। छियौ। ठीक छै, हम देखी पंडितवा ये तोरो बेइज्जत करबो पंडितवे ना, ओ टुनकी वाला मरबो नहीं करे छै, एते जज्बात में खाय छै। ओकरा ठनका जे देह पर गिर जेती, पेट झरिया धो देतिए, टुनकी वाला मर जेती, हैजा में चल जेती। एना जे कहबै ने, एना छै पंडीजी दिमाग जे छौ, हाँ। तऽ ओकरा अथी होय वाला छै। ओकरा बढ़िया से सबक सिखाबऽ पड़तै ओ पंडितवा के। की करऽ पड़तै बाज ने। पहले ई बतो जे ई पंडितवा हेतो कतऽ? ए छोट सन बात, ये मियाँ के दौर मस्जिद तक। मियाँ के दौर मस्जिद में तऽ कतऽ? नहीं बुझले? कतऽ? ओहि मंदिर पर हेतो कमंडल ही लबै। अच्छा ठीक छै, ओकर कमंडल के तऽ आइ बढ़िया से हाँ। हम सब हिला देबै मिल कऽ। हाँ। हमर साथ देबही ने बढ़िया से ओकरा मजा चखाबऽ में? उ तऽ हमरा रास्ता के की, हमरा जीवन के रास्ता के उ हमरा कांट बन गेल या। हम तो ये की ओहि कांट के नीचे टुकड़ी टुकड़ी कऽ देती। तऽ ओना ही के ओने बढ़िया से एकदम चार गो दांत जे ओकर बचल या सेहो तोड़ के फेंक देती। हम ये बिलाई जकाँ ओकर मुंह नोच ली। तऽ ओना ही कहल के छै। ठीक छै, बढ़िया से हम सब एकटा प्लान सोचै छी, हमरा दिमाग में एकटा प्लान है। ठीक छै, आइ पंडित के बढ़िया से मजा चखाबै छी। सुन हाँ, ऐसे पहले चले हम सब ने बाजार चलै छी। ना। कहला? पहिने चल, कांटा उखाड़ के फेंक दै छी तकरा बाद चलब। ओ पंडितबा कांटे ने छै, कांटा उखाड़ के फेंक दै छी तकरा बाद चलब बाजार, ठीक छौ? इहो बात तू सही कहला, नहीं तो फेर सब कतौ घुमैत फिरैत अपना सबके देख बाजार में जे के देख आ फेर लेतौ। तोर माय के लऽ कऽ आबि जाए तऽ फेरो गाली सुना दे। हाँ। इहो बात तऽ तू सहिए कहला। हमे आज चोरा के आयल छी, तू तो बुझले छौ तोरा। चल ना, पहिले ओकरे चूल्ही में लगा दै छी तकरा बाद हम सब ठीक छै, चलब तऽ तोरा कतौ। लेट नहि हेतौ ने? एक दिन के तऽ बात छै, एक दिन ओते दिन खाली से तऽ एक दिन आलस ही लेबै। ठीक छै, तोरा खातिर कांटा जे मरि जेतै। तहन तऽ हमरा पूरे जिंदगी खुश रहै छै। तोरा माय के चाहिए नहीं कर दिया फिर। चल चल चल, ये सुन ना, अब बाजार जे जेबै आ पंडितबा कहीं देख लेतै मुनि मचरा तऽ हमरा माय के कहि देतै। सही बात तो तू सही कहले। ऐसे पहले बाजार जाए से पहले हमसे पहले पंडितवे के पास जाकर सबक सिखावे छी। पंडितवा के बढ़िया से एहन सबक सिखाएब ने पंडितवा के जे दोबारा तो माय के पास जेनाइए छोड़ दे पंडितवा। ओहि दिन हमरा बहुते बार गाली सुनेने रहे ने तोहर माय से। आब हम ओकरा बताबै छियै जे की चीज छै एहन सब। उ कांटा उखा के जे फेंक देबै ना तऽ गेल बोली हमर लव मेरे शादी करे से कोई नहीं रोक सकै छै। हाँ, ओ कांटा देख समझ लेली तोर लाइफ से चले गेलो। हम तऽ आइ जा को पंडितवा के एहन सबक चल ना सिखेबै दुनू ऊपर। जे बस भऽ गेलै। चल। ठीक छै, चल। चल। आइ गे लवली, सुन, तू एतऽ बैस, ठीक छौ? हाँ। हम पंडितवा के लऽ के अबै छियौ। ठीक छै, तो पंडितवा के लऽ कऽ आ, आ लेकिन जल्दी लऽ कऽ अभी अकेला की फेरो हमरा सबके बाजारो तो जाए के है। हाँ, बाजारो हाँ, चलब। जल्दी रुक, जो, एतै जल्दी रहिए। लऽ कऽ आबे। एतै रहिए, ठीक छौ? ठीक छै, मैं तऽ बैठल छी। हाँ, जल्दी आबै लऽ छै। कऽ अभी। गद कहे जाऊं मैं पारा ये संशय कछु फिर। पंडित जी, जी पंडित जी। अगर तू कथी ले लगे? कहलहुँ कि गोर लगै छी। ए गोर तोड़ नहीं लाग, जो जो जो, भाग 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 न गई। एकटा गप सुनू ना। आ कथी कब सुनू? कहलहुँ कि हमर माय आयल छलैया। मैं तो आयल छलौ, गेलौ कान खींच कऽ। अब तू जो जो जो। पंडित जी। हाँ। कहलहुँ कि हमर माय बड़ी परेशान छै हमरा बियाह दान के लऽ के, अहूँ परेशान छी की? हमहूँ परेशान छी। अगर तऽ परेशान केने रहबी तऽ परेशान नहि हेबै तऽ कथी आनंद मनेबै की? ना, कहलहुँ कि हाँ। कि पंडित जी, हाँ। अब हम अहाँके हमरा माय बाप के ज्यादा परेशान नहीं करऽ चाहै छियै। हैं? हाँ। नहि करऽ चाहै छी? हम अरेंज मैरिज शादी करे लेल हम राजी भऽ गेल छी। अरे एक बार फेर से कही तो। पंडित जी, हम ना अरेंज मैरिज शादी करे लेल रेडी भऽ गेल छी। हे प्रभु, हे प्रभु, अहाँके लाख लाख प्रणाम। आइ सूरज के उम्हर से उगलै, हमरा तऽ लगैया उम्हर से नहीं, उम्हर से उगि गेलै। ना। हैं? पूरब से, पूरब से। पूरब से उगलै। जी। एगे आइ तोरा आत्मा केना पवित्र भऽ गेलौ, मन केना बदलि गेलौ गे? अहाँ सबके मर्जी से। आ तऽ हमरा सबके मर्जी से हम तऽ कहिया से ने तैयार छलियौ हँ, लेकिन तू ही नहीं मानै छलियै। ना पंडित जी, आइ हम समझ गेल छी। कहलियै कि पंडित जी, सोचलहुँ कि जे पंडित जी बड्ड परेशान छथिन हमरा विवाह दान के लेके आ ताहिके साथे साथे हमर माय बाप परेशान छै। हाँ। तऽ हमही किया नहि सुधर जेबै की? आ उ तऽ उ पंडित जी, उ छौरी जे आयल छै लवलिया। हाँ हाँ से हमरा माथा में न है एते गप भर देने छला कि हमरा के समझे में नहीं आवे छला। तैं हम सोचलिए कि नहीं हम अरेंज मैरिज करे ला तैयार छी, मुदा एकटा गप मानऽ पड़त। सबटा गप मानबो, तू कह ना। मानबै ना? एकटा मानबो। हमर माय मानते कि नहीं मानते? ए तोरा माय के तो हम मनेबै ने गे। हाँ से तऽ ठीक कहली। कहलहुँ कि पंडित जी, हाँ एकटा लड़का जे देखलियै ने उमर के मार गई, उमर एते स्मार्ट छलैया कि हमरा ओकरा देख के ने प्रेम भऽ गेल। तऽ हम सोचलियै कि पंडित जी के कहै छी, पंडित जी अहाँ कहने रही ने कि जे तोरा जे पसंद भऽ जेतौ हमरा कहिए, हम अरेंज मैरिज ओकरे से करवा देबो। हाँ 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 अरेंज मैरिज सबके विचार से एकठाम सब समाज रहते ताहिके बीच में जे बियाह हेतौ ने बौआ, तऽ सबके इज्जत रहते, माय के बाप के सर समाज के, आ तोरो ठीक रहतौ। सएह ने तऽ कहलहुँ पंडित जी, हाँ। हम चाहै छी कि केना अहाँ ओहि लड़का के देख लितियै ने एक बेर। लड़का के? हाँ। कतऽ छै लड़का के? ओतऽ। ओतऽ? हाँ। ए, चल। चलू ने। चल चल। आबू आबू। चल। कनी देखा दे कोन स्मार्ट लड़का छै। बड स्मार्ट। बाप रे बाप, हमरा तऽ मोन एकदम खुशी है। आबू। चल। आबू आबू। ए, चले चले तो पैर दुखा गेल गे। कहिया के दूर कर। कहलियै कि एक बेर लड़का के देख लिअ। हाँ। आ अहाँके पसंद भऽ जायत हाँ। तऽ हमरा अहाँ बियाह करबा देब, हमरा माय से बात कऽ के की। अगे। आय। अगे तऽ जंगल झाड़ बुझाइ छौ गे। पंडित जी। हाँ। उम्हर ओकरा ना ओहो में बैसा नहि छियै, एना के कोनो देखतियै हाँ। शिकायत न भऽ जैतियै की। हाँ सेहो बात छै। आब। एँ? आउ ने, आउ ने, आउ कतऽ पंडित पड़ जी, गए? आउ, आउ। आ एकरा बढ़िया से मजा चखायब पंडित के। पंडित जी आउ। हैं? आबू ना। आबू आबू पंडित, आइ जी, जी, अहाँके अहाँ बड नीक टेंशन नहि लागत। लिअ। हाँ। आगू में बैसने छियै, आगू आबू ना। पंडित जी। गई तो लवली छोड़ी छौ गई। केहन छी पंडित हम जी? कहाँ कहलियै कि बबली छै तऽ लवलिए छै। आबू आबू पंडित जी। अरे तू बैसू, ए, बैसू तू ना। कहली जे पंडित जी। एकटा लड़का पसंद केने छियै गे। हाँ, लड़को हाँ, से मिलवायब पंडित जी, बैसू ना। बैसू। ले ले ठारे ठारे को। नहीं नहीं बैसू ए, ना। बैठू। हल्ला हाँ, नहीं बैसू करू, ना। हल्ला जे करब हाँ। मुंह हाथ फुला के आ बेल जकाँ कऽ के हाँ। घर जाय दे। हाँ। ए, मुँह हाथ फुलेबी। अच्छा अच्छा बैसू। हाँ। पंडित जी, हाँ। अहाँके बड़ ताक लागल ये ललिया के बियाह करावे के की। पेटहा पंडित। हाँ। पेटहा पंडित। हाँ। चूड़ा दही गुप गुप। हाँ, हाँ। अरे बाप रे, अरे बाप रे, अरे बाप रे। अरे बाप, मारि देलकै पंडित जी के, हौ बाप रे बाप। रब्बा, कतऽ के छियै ईश्वर सब नाम हौ। ओहि दिन जे हाँ। ललिया के माय से हमरा गाली सुने न, तकर बदला तऽ एखन बाकिए ये। नहीं, नहीं, हम नहीं किछु खेलहुँ, गलती भऽ गेल खेलहुँ तऽ। अरे, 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 गलती भऽ गेल। अरे, ललिया के, गई तू अपना बहिन पर। चुप चुप। अरे, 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 अरे। गलती भऽ गेल। तोरा नहीं मार आबै छै, तू तू ओना नहीं पंडित बाबू, एकर दही चूड़ा अखन निकालै छै। ए, मारि दे। अरे बाप रे बाप, पंडित जी के तऽ लगै छै गुबा गुबा के दऽ रहल छै। जा पंडित। आइए तऽ तू सुलझिए जा। अरेंज मैरिज के भोज खा खा के तू। ई तऽ दुनू लगै छै पूरा एकदम, एगो सनी देवल एगो बबी देवल छी, दुनू छोरी कतऽ के छियै हौ। ई तऽ लगै छै जेना गाम के पंडित जी। पंडित जी तऽ उठा उठा पटकै छै। रुक ना भैया, पहले हमरा कहि दही जे आइ दिन के बाद अहाँके बाक नहि चाही। अच्छा अच्छा, पहले पूछिए हमरा सर, आइ दिन के बाद ललिया के माय के पास जेबही? नहीं जेबै। नहीं जेबही? नहीं जेबै। नहीं जेबही? नहीं, नहीं, नहीं। नहीं, नहीं, कान पकड़ के उठा बाप के रे, कान से नहीं जेबै। कन्या सपोर्ट, बाल बच्चा सपोर्ट, समाज के सपोर्ट, तोहर सपोर्ट। रे हौ पंडित जी दुनू के की बिगाड़ देलकै हौ। पंडित जी लड़कियो सबके परेशान कर की जे लड़की सब एकरा ताकि ताकि के मार। पंडित जी के बचबऽ पड़तै, नहि तऽ हमर तऽ बियाह कैंसिल भऽ जेतै। पंडित जीए करै छै। पहिले कतऽ लसकि गेलै, गैरोमे फँसि जाइ छै। देखऽ तऽ छो सार केहन छै। रुकू पंडित जी आबै छी। पेटहा पंडित कहे का पेटे फोड़ दो। ललिया के बियाह करावा वाला पंडित। आइ दिन के बाद पंडित जी यहाँ ललिया के घर के आसो पास नजर एला हाँ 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 हाँ, रुको रुको पंडित जी आबै छी। हाँ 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 ओ मरि गेलै पति अरे तोरा ओ बाबू गो बाबू। पंडित जी, हाँ। दही चूड़ा कते नीक लगै छै। हाँ, लगै छै। लगै छै? हाँ, लगै छै। हाँ हाँ, अरे बाप रे, अरे बाप रे, अरे बाप रे। लगै छै ने, लगै छै ने? कान लगै छै। कान कान। कान, हाँ, कान धरो ककर, अरे बाप रे, हाँ, धर धर। कान पकड़ के उठक बैठक। धरे क्यों? कान पकड़। ऐ छोड़े नहीं। हाँ, हाँ, ऐ, एक, दो, तीन, चार, पाँच, छः। अरे भागै छौ पंडित जी। अरे लगिया छोड़ी, छोड़बो नहीं तोरा हूँ। अनर से करा दूँ लड़ के चलते एक कोटिया से करा दूँ हाथ से लड़ कर चलते गे। हम छोड़बो नहीं तोरा के, छोड़बो नहीं तोरा। हम करा करो तोरा बियाह, हम छोड़बो नहीं, हम छोड़बो नहीं गई। मैं आ गए। पंडित जी से पहले हम ही मार देबै। ए पंडित जी आबि गेल। मारि देलकै कोना के विदेश विदेश छोड़ि छै। बाप रो बाप, अरे भाई चोखा तऽ सब खान जकाँ मारै छै, भगवान जकाँ मारै छै। अबै छै, अबै छै। हमरा मार लेना अब या तू जाय छोड़। पंडित चलू। आइए तऽ तोहर आते छूट गेल तो आइ दिन से जे हमरा घर हमरा माय के चढ़ावा बढ़ावे ला गेले तऽ तोर अरे टांग एते तोड़ के राख देबो। थोड़ी ने जतो चढ़ावा ला, ओनाही बाजि रहल छौ। गे मसाज बड भऽ गेलै पंडित जी हाँ, के। आइ दिन के बाद आब हमरा के ओकर- घरो जावला छौ। आब ओकर नानी ने मैं आइ के बाद ई पंडित बा बियाह शादी करावे के तो दूर दही चूड़ा खट्टा तोरा लगता जीवन भर। गेलबली, हमरा भूख लग गेलो। माय के कहने छलिए दाल के पूरी बनावे लेल। तऽ बाजार नहि जाके छौ तोरा? बाजार? हाँ, जे लव मैरिज करै छी, बाजार नहि जेबही एते नीक ड्रेस पहिर कऽ तऽ हम लड़का सब देखतो केना? हाँ गे, से तऽ नीक ड्रेस पहिने छी ना। हाँ। चल बाजारे चलै छी। हाँ, चले बाजार चलै छी। पंडितवा के सबक सिखाइए देलिए। हाँ। हमरो नाम ललिया छै, ललिया करबै तऽ हम लवे मैरिज। हाँ हाँ, बुझि गेलियै, चल।